बांग्लादेश संगेके टेस्ट श्रृंखलाके लेल भारतीय क्रिकेट टीम अपन पहिल टेस्टके टीम स्क्वाडके घोषणा केने अछि आ उम्हर बांग्लादेश पाकिस्तानके टेस्ट श्रृंखलामे पराजित कऽ कऽ उच्च मनोबलमे अछि। आब जे ई उच्च मनोबलके संग बांग्लादेश क्रिकेट टीमके भारतीय क्रिकेट टीम जे अखन स्क्वाड घोषणा केने छै से कतेक टक्कर देबऽ सकतै, ई प्रश्न हम मधेश क्रिकेट टीमके कैप्टन छथि हरिशंकर शाह जी हुनकासँ पूछऽ चाहबनि जे कतेक ई बांग्लादेश अखन उच्च मनोबलमे छै, पाकिस्तानके पराजित केलकै, भारतीय क्रिकेट टीम ओनाहु टेस्ट चाहे वन डे टी20 जे कहियौ सबमे बढ़िआँ कऽ रहल छै, कतेक टक्कर देतै? ऑब्वियसली मतलब बांग्लादेश जे अभी छै जे तुरंत अहाँके व्हाइट वॉश केलकै अहाँके पाकिस्तानके, तऽ हमरा तऽ लगैए जे बहुत बहुत बड़का एडवांटेज भेल छै बांग्लादेशके। आ बहुत हमरा एक्सपेक्टेशन सेहो अइ बांग्लादेश टीमसँ जे आबैवला टीममे बढ़िआँ अहाँके चैलेंज देता इंडियन टीमके। जखन कि इंडियन टीममे बड़का बड़का नाम सब रोहित शर्मा, यशस्वी जायसवाल जे युवा छथि लेकिन बहुत बढ़िआँ कऽ रहल छथिन, विराट कोहली बड़का नाम छै, के एल राहुल, एहन एहन खिलाड़ी सब छै, हिनका सबके सामनेमे बांग्लादेशके की स्थिति रहतै या नहि कम्पीटिशन बढ़िआँ रहतै? ई जे श्रृंग ई टीम देखै छियै, स्क्वाड देखै छियै तऽ केहन लगैए? इंडियन टीमके स्क्वाड बहुत नीक छै, कियाकि एते एक्सपीरियंस प्लेयर छै, जेना रोहित शर्मा भऽ गेल, विराट कोहली भऽ गेल, ई सब बहुत ऊपर लेवलके प्लेयर छै। तऽ ई तऽ एकटा एडवांटेज छेते छै इंडियाके पास। ओहिके बाद जते यंगस्टर सब अइ, जेना शुभमन गिल भऽ गेल, अहाँके यशस्वी जायसवाल भऽ गेल, ऋषभ पंत भरखरे अहाँके ऑस्ट्रेलियामे अहाँके जे गावामे जे जीतेलकै अहाँके एक्सीडेंट के बाद एलखिन तो अलगे ऊर्जा में छथिन, दोसरे ऊर्जा में छै। ओ बुझ ओ एकटा चीज बुझि गेल छै जे आदमी कभी तो, ऋषभ पंत खुद रहै कहले कि आदमी कभी तो मरि सकैए, तऽ एकदम एक तऽ पहिलियो निडर क्रिकेट खेलै छलाह, ओ जे एक्सीडेंट भेल ओहिके बाद ओकर इंटरव्यू सब सेहो हम देखली, बहुत निडरता के साथ क्रिकेट खेल रहल छै। आईपीएल में सेहो हुनकर ओहने प्रदर्शन ई जे छाप टेस्ट श्रृंखला में देखऽ में एतै जी, एकदम एकदम इंडियन स्क्वाड नो डाउट बहुत नीक छै। तऽ हम ई नहि कहब जे बांग्लादेश इंडिया के हराइए देत, लेकिन बढ़िया क्रिकेट देखे के मिलत अपना सबके। जेना बॉलिंगो के बात करबै तऽ ओतऽ बड़का बड़का नाम सब छै इंडियन स्क्वाड में, जसप्रीत बुमराह छथिन, मोहम्मद सिराज, कुलदीप यादव, अक्षर पटेल, एहन एहन बॉलिंग में सेहो लाइनअप छै। ओना मौका यश दयाल के सेहो भेटल छै, केहन देख रहल छी बॉलिंग लाइनअप? बॉलिंग अटैक अहाँके बहुत नीक छै। जे बुमराह छै अहाँके सब जानै छै जे केहन लेवल के बॉलर छै, कते बहुत कम समय दै छै बैट्समैनके। ओ अहाँके आउट स्विंग, इन स्विंग, जे ओकर बाउंसर सब रहै छै, एकदम स्निपी बाउंसर होइ छै, जे बैट्समैन एक्सपेक्ट करै छै ओहिसँ जल्दी चलि अबै छै बैट्समैन लग। तेनाहिते अहाँ सिराज अहाँके एते नीक स्विंग करबै छै, ओहिके बाद अहाँके ओ जे सीम छै अहाँके सीम देखे नहि दै छै जे इन स्विंग आ रहल छै कि आउट स्विंग आ रहल छै, ओ चकमा दै छै बहुत नीक अहाँके सिराज, खास करके रेड बॉल के लागी बहुत नीक बॉलर छै सिराज। कुलदीप यादव आ ई अक्षर पटेल स्पिन में तऽ बड़का अटैके अगर गेल जी, अगर विकेट में किछु रहतै अगर स्पिनर्स के लेल तऽ ओतऽ अक्षर पटेल बहुत काम आ सकैए। यदि विकेट एकदम फ्लैट छै, विकेट में किछु नहि छै, यदि स्पिनर के लेल नहि छै किछु स्लो तैयो कुलदीप यादव तऽ ओहिठाम कुलदीप यादव नीक कऽ सकै ओहिठाम। ई एकटा जसप्रीत बुमराहके बहुत प्रशंसा केलियै अहाँ। नेपाल आ भारतके जे मैच भेल रहै ओहि सम ओहिमे बॉलिंग लाइन अटैकमे केने जसप्रीत बुमराहके नेपाली खिलाड़ी सब मिस केने हेतै कि नहि, राहतके साँस लेने हेतै, की लागै? अब ओ खेलतै तऽ ओकरा तऽ खेले पड़तै, ओहिमे नहि। आब जब भी अहाँके कोनो बढ़िआँ प्लेयर नहि रहै छै तऽ ओहिठाम तऽ एकटा एडवांटेज भऽ जाइ छै नेपालके, तऽ ऑब्वियसली एकटा बहुत नीक बॉलर मिस केने हेतै, मिस केने हेतै या राहतके साँस सेहो कहि सकै छी। कथी लए एकटा अपॉर्चुनिटी भेट जाइ छै ने, जब भी एकटा प्लेयर ओहिठामके नहि रहै छै तऽ एकटा अपॉर्चुनिटी मिलै छै जे ओ टीमके हमसब डोमिनेट कऽ सकै छियै, तऽ ओ खुशी भेल हेतै। अन्तमे आब ई कुल मिला के जे भारत आ बांग्लादेश बीचके जे मैच छै से प्रतिस्पर्धात्मक रहतै, एकदम कम्पटिशन रहतै। जी जी, देखे एकदम देखेमे एकदम नीक लगतै से कहि सकै छी। चैलेंज देतै डेफिनेटली, बांग्लादेश टीम सेहो अहाँके इंडियन टीमके चैलेंज देतै। हालाँकि पाकिस्तान टीम अभी बहुत ओते पहिले जकाँ स्ट्रॉन्ग नहि छै, लेकिन इंडियन टीम अभी बहुत स्ट्रॉन्ग छै, तऽ चैलेंज देत, लेकिन अभियो हम कहब इंडिया टेस्ट जीतत से हम कहब। पाकिस्तानके पराजित कऽ कऽ टेस्ट श्रृंखलामे पराजित कऽ कऽ फेर एकटा क्रिकेट के महाशक्ति राष्ट्र भारत संगे बांग्लादेश प्रतिस्पर्धा में उतरि रहल अछि, कतेक टक्कर देतै से बुझऽ के लेल किछु दिन प्रतीक्षा करही पड़त।